छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै, केना पाबनि पूजी जाइ जाइ छी से कनिक हमरो कहू। अहाँ सबके मोन लागै पाबनिमे, दिलसँ, दिमागसँ, हृदयसँ पूजा करब। आठम दिनके कथा अपने सबके दऽ रहल छी। हमरा देखू अबै तबैये तऽ किछु नहि, राधा रानीके कृपा, माता रानीके कृपासँ दू शब्द बाजि लै छी, महादेवके कृपासँ, नहि तऽ हमरा कतऽसँ आयत किछो? किछु नहि अबैये। हम तऽ भोपटमल चौथमाल छी, हमरा किछु नहि अबैए। तऽ सुनू आठम दिनके कथा। जखन गौरी तपस्या कऽ कऽ चलि एलखिन हँ, तखन मनाइन जे छथिन से देखलखिन हँ बेटीके, बड्ड मोन खुशी लगलनि हँ। सप्तऋषि सब दिन ताकि कऽ चलि गेलनि हँ विवाहके, जे विवाहके दिन भऽ गेल, फल्लाँ दिनके विवाह हैत, आब सब तैयारी भऽ रहल अइ, बर बराती सब आयत, सब तैयारी भऽ रहल छै विवाहके। माता गौरीके जे विवाहके दिन आबि रहल छै, हुनका श्रीपञ्चमीके दिन हरदि भेलनि। श्रीपञ्चमीके दिन जे माँके श्रीपञ्चमी, जाहि दिन सरस्वती पूजा होइए, ताहि दिन हुनकर से तिलक पड़ै छनि आ 4 दिनके बाद हरदि होइ छनि। तऽ हरदि लगलनि महादेवके, सब देवी देवताके नोत गेल, राज राजसँ नोत पठायल गेल, सब महादेवके विवाहमे सम्मिलित होबऽ लए अबै जाइ गेल। एम्हर माताके घरमे कथीके कमी छै? साक्षात जहाँ अन्नपूर्णा छै, तहाँ माताके घरमे किछुके कमी छै? किछुके कमी नहि छै। हिमालय जे छथिन से बरातीके स्वागतमे लागल छथिन। सब खान पीन, दुनिआँ जहान, रिद्धि सिद्धि आयल छथिन, सब चारू तरफसँ बढ़ल छथिन। ताबे रिद्धि सिद्धि कुमारे रहै छथिन। सभ गोटा आयल छथिन, सभ देवलोक, देव कन्या सभ गोटा आयल छथिन हुनका विवाहमे। माता गौरी जे छथिन से तैयार होइ छथिन एकदमसँ, जे विवाहके लेल आइ बराती आबि रहल छनि माता गौरीके। एम्हर महादेव की केलखिन हँ से एकदमसँ जटाके बान्हि लेलखिन हँ, ओहिमे फूल लगा लेलखिन हँ, ओहिमे रुद्राक्ष पहिर लेलखिन हँ, चन्द्रमा सजा लेलखिन हँ। तखन जा कऽ ततेक सुन्दर महादेव लगै छथिन। बसहाके सजा लेलखिन हँ, ततेक सुन्दर महादेव लगै छै। सभ देवी देवता सभ सजेलखिन हँ, विष्णु सजेलखिन हँ, ब्रह्मा सजेलखिन हँ, सभ धर्मराज, कुबेर, यम जतेक छै से सभ सजि धजि कऽ एकदम तैयार भेलै महादेवके बराती लए। एम्हर नन्दी तैयार भेलै, एम्हर भूत प्रेतके सेहो बराती छै। कहलकै बादमे पाछाँ पाछाँ तोहूँ सब अबिहे। सब तैयारी, श्वेत व्रत धारण कयने ब्रह्माजी छथिन, पीयर वस्त्र धारण कयने विष्णु भगवान छथिन, महादेव छथिन एकदम सजल धजल, बड्ड सुन्दर लगै छथिन। जतेक छथिन लक्ष्मी, सरस्वती जे छथिन से सब, अरुन्धती सब छथिन, मुनि महात्मा, वशिष्ठ मुनि, जमदग्नि, अत्रि, जतेक मुनि छथिन से सब, सप्तऋषि सब तैयार भऽ गेलखिन हँ। एम्हर हिमालयके ओहिठमन सेहो सब नारदजी सब आयल छथिन आ सबगोटा तैयार भऽ कऽ महादेवके बारात आब निकलतै, आब निकलतै महादेवके बारात। महादेवो एकदम तैयार भऽ गेलखिन हँ। सबगोटा बराती निकललै। हुनकर जे छनि सिन्दूर धरेलनि हँ माता रानीके, तखन जतेक गहना गुड़िया छनि से सब धरेलनि हँ, बिच्छूके सब, साँप सबके, गुज्जर सबके सबटा धरेलनि हँ। महादेवके जे क्रिया छनि से तऽ करबे करथिन, ओ केना नहि करथिन? एम्हर मनाइन मारि सजि रहल छथिन, धजि रहल छथिन, परिछनके ओरियान कऽ रहल छथिन। गे दाय, गे दाय, जाहि लए हमर बेटी 12 साल तपस्या कयलक से वर आबि रहल अइ, देवोके देव महादेव, तीनू देवसँ बढ़िकऽ हमर देव महादेव अइ, ई सब महादेव बुझि रहल छथिन। महादेव की की केलखिन हँ? बराती ओम्हरसँ चललै ने, एम्हर मनाइन दुआरिपर नारदके सङ्ग ठाढ़ भऽ गेलखिन हँ। एम्हर जे छथिन माता रानी से एकदम सजि रहल छथिन, धजि रहल छथिन, साड़ी कपड़ा पहिर रहल छथिन, लेकिन मैनाके आँखिमे जे छनि से नोर भरल छनि। मैनाके आँखिमे भरल अइ नोर, मैया करै छथि 16 श्रृंगार, कोना रहती ऐ बुढ़वा लग, कोना रहती सुकुमारी ऐ बुढ़वा लग। मैना करै छथि करुणा हिलोर, बेटी हमर जेती कोन ओर, कोना रहती ऐ बुढ़वा लग, कोना रहती ऐ बुढ़वा लग। एम्हर माता रानी तैयार भऽ रहल छथिन आ की केलखिन हँ मनाइन? मनाइन एकदमसँ सभ गीत गाइन सभके बजा लेलखिन हँ। कहलखिन आब हमर जमाय आयत, अहाँ सब अबै जाइ जाउ। एम्हर परिछनके ओरियान सभटा कयने छथिन, थारी लेने छथिन हाथमे, नारदके सङ्गे दुआरिपर ठाढ़ भऽ गेलखिन हँ। देखियौ, पहिलहुके जमानामे जे छलैए जे जमायके पहिले सासु नहि देखै छलैए। बादमे देखै छलै, किएकि जमायके जे पहिले सासु देख लै छै तऽ नहि नीक लगै छै, महादेवके रूप भऽ जाइ छनि। आब की केलखिन हँ, बारात सब हा हा गा गा कऽ कऽ आबि रहल छै। बारात सब ढोल पिपही झालि हारमोनियम, जहन महादेवेके विवाह होइ छनि, जते देवी देवता छनि ताहिमे माता जानकीके नीकसँ विवाह भेल छनि, महादेवके विवाह फेर बादमे नीकसँ भेल छनि, नहि तऽ सबके लड़ाइए झगड़ा भऽ कऽ विवाह भेल छनि। की केलखिन हँ, माता ठाढ़ भऽ गेलखिन हँ मनाइन नारदके सङ्गे। पहिले गबैआ सब एलियै गबाइ, सुन्दर सुन्दर गबैआ सब। कहलखिन हँ कि जे इहे हमर जमाय छथिन? कहलखिन नहि नहि, ई तऽ देवता लोकके गबैआ छथिन। फेर ब्रह्मा जी एलखिन हँ, एकदमसँ श्वेत व्रत धारण केने एलखिन हँ। कहै छथिन ई हमर जमाय छथिन। कहलखिन नहि नहि, ई अहाँके जमाय नहि छथि, एखन धीरज धऽ कऽ रहू ने, ई तऽ ब्रह्माजी सृष्टिके रचैया छथिन। तकर बाद धर्मराज एलखिन हँ, धर्मराजके देखलखिन हँ, कहै छथिन ई हमर जमाय छी। कहलखिन नहि नहि, ई नहि अहाँके जमाय छथि, ई तऽ धर्मराज छथिन। तकर बाद इन्द्र एलखिन हँ, इन्द्रके देखलखिन हँ मनाइन, कहै छथिन ई हमर जमाय छथिन। कहलखिन नहि नहि, ई अहाँके जमाय नहि छथि, ई तऽ जे छथि से तऽ इन्द्र छथिन। तकर बाद विष्णु भगवान एलखिन हँ, पियर पीताम्बर पहिरने, एकदमसँ वस्त्र सब धारण केने, सुन्दर सुन्दर कपड़ा पहिरने एलखिन हँ। आब तऽ कहै छथिन कि जे इहे हमर जमाय छथिन। कहलखिन नहि नहि, ई तऽ पालनहार विष्णु छथिन। आब कहलखिन आब अहाँके जमाय आयत महादेव। बुझि गेलखिन ई बात जे मनाइन बड़ा शौकसँ देखल आइ। गे माय गे माय गे, 5टा मुँह बना लेलखिन हँ, तखन 5टा हाथ बना लेलखिन हँ, आँखिमे काँची पीची लागत, पयरमे बेमाय फाटल, तकर बाद ओहिमे जे छथिन से मृगछाल नहि ओढ़ने, भिनिर भिनिर करैत कारी रङ्गके छाल ओढ़ने छथिन। गे दाइ गे दाइ, भनर भनर माछी करैत, बिढ़नी पिचैया भन भन करैत, भूत प्रेत करैत। आब कहलखिन हँ मनाइनके, मनाइन आब अहाँ दिल थामि कऽ बैसू, आब अहाँके जमाय अबै छथि। की केलखिन हँ मनाइन, दिल थामि कऽ बैसलखिन हँ, गर गर हर हर हू हा ओ हा करैत महादेवके बराती आबि रहल अइ, ढम ढूम करैत बजबैत, हू हा बिन्नी पचोहिया साँप फुफकार मारैत एकदमसँ एलखिन हँ। मनाइन कहै छथिन ये नारद, ये नारद, हे करेजा हमरा धर धर उड़ैए नारद। कहलखिन दिल थामि कऽ अहाँ बैसू। हे नारद, कोन बरियाती हमरा बेटीके अबै छै? एहि बेर बर ला तपस्या केलकै हमर बेटी। हे नारद, हे नारद, हे नारद, हे नारद, केहन बर अबै छै? हे नारद, हे नारद, हमरा नहि किछु बुझाइए। हे नारद, हे कोन बर अबै छियै? नारद कहलखिन अहाँ दिल थामि कऽ बैसू ने, अबै छै, अहाँ किया चिन्ता करै छी? अबै छै बर, अहाँ नहि चिन्ता करू, जुनि चिन्ता करू अहाँ, अबै छथिन बर। गे माय गे माय, महादेव जे एलखिन हँ, चमरछाल ओढ़ने छथिन। गे माय गे माय गे, 5 गो मुँह, साँप फो फो करैत, हू करैत, गीतकानि सबपर सीधे साँप छूटै छथि, बिढ़नी पिचोहिया भूत प्रेत हू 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 करैत, पयरमे बेमाय फाटल। गे माय गे माय, मनाइन जे देखलखिन हँ, करेजा धर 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 होबऽ लगलनि। मनाइन धड़ामसँ खसि पड़लखिन हँ धरतीपर, धरतीपर खसि पड़लखिन हँ, आँखि मुना गेलनि हँ। आब तऽ सब देवी देवता चक रहि गेलखिन हँ जे आब कोन उपाय हैत? मनाइन तऽ धरतीपर खसि पड़ल, आब मनाइन विवाह नहि होबऽ देत, आब मनाइन विवाह नहि होबऽ देत, ई तऽ महादेव रूपे केहने दुन बना लेलखिन। आब सब देवी देवता कहै छथिन अहाँ एहन किया रूप बना लेलहुँ? कहलखिन मनाइनके बड्ड शौक छलनि हँ, ताहि दुआरे हम हुनका पूरा केलियनि हँ। तऽ आठम दिनके कथामे गौरीके बर बरियाती अइ आ नओम दिनके कथामे मैनाके मोह भङ्ग होइ छनि, हुनकर विवाह होइ छनि, मैनाके मोह भङ्ग होइ छनि। तऽ आठम दिनके कथामे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी, गलती सही क्षमा करब। जय मिथिला, जय माताजी, जय शक्ति स्वरूपा।